आरो किछु नहि फुराइए रे। जखने कोनो माछ मारऽ ला धऽ दै छियै, हजार टा चोर आबि जाइ है। केना गन्ध लगै है कि जान गेलियै, ओहि जनमके सुग्गर सब रहै। आब एकरा धऽ कऽ बुनि कऽ सबटाके हम ने जाली बना देलियै, पहटी बनाबऽ पड़लै ने। ओहो छड़ा कतऽ रहि गेलै? कहने छलियै ओकरा जे बाँसमे सँ करची काटि कऽ ला, माछ खाय कालमे खाली सब अतै। पढ़ुआ बौआ ये कतऽ चलि गेलै ये पढ़ुआ बौआ? हैया छी, हैया, एनहिए आउ, एनहिए पोखरी ला। के तऽ नहि रे, एतऽ छी अहाँ? हाँ, आउ बैठू। रुक रुक रुक, पीढ़िया पर बैठू। कहलिए बौआ ये। हाँ। कहलिए भैया ना अहाँके विदेश से चिट्ठी पठा देने, कनि पढ़ि दू ना। अहाँके तऽ बुझल है, अनपढ़ गवार छी हम, माय बाप नहि पढ़ेलकै तऽ आ नहि। चिट्ठी में कोनो तेहन बात हो तऽ हम तऽ बुझे जाए। ए, तऽ कथी करिए, तऽ आब मजबूरी। कोनो बात नहीं, अहिना कहि देलियै। हाँ, पढ़ि दियौ। देखै छियै, माछ के लागी एते उपाय होइ है। ए, माछ के लागी? हाँ, जाल लगा दै छियै तऽ ओइसने रह माने है, माछ अबै बड़का माछ जाल लऽ कऽ भागि जाइ है। तऽ एकरा जे जे चचरी बनेबै आ चचरी लगेबै। हाँ, तऽ सुनू ना, अपने बनाइए लेब, कनि पढ़ि दिअ ने। हे पढ़ुआ बौआ, अहीं छी एगो जे चिट्ठी उट्ठी पढ़ सकै छी, नहीं तऽ गाँव में कोई सब अनपढ़ गवार सब, की कही अब। नहि से तऽ पढ़ला के हमरा बड़ फायदा है भौजी, बुझली? जे टोला में सब आदमी अबै है, सब इज्जत करे है। आदमी के पढ़ के चाही। अरे भौजी, ओहि दिन है कथी कहै, ओकरा नहीं है खुटौना वाली। हाँ हाँ। खुटौना वाली के चिट्ठी पढ़लकै तऽ 10,000 रुपया एलै है। अहाँके? हमरा नहि, ओ खुटौना वाली के चिट्ठी में पठौने रह। ए, देखो न बौआ, कनि हमरो पैसा वैसा भेजने हेतै ई। या पढ़ै छियै। ओना यौ बौआ, 6 महीना साल भर में तऽ एगो चिट्ठी अबै है, आ ई हमर से जे जवाब लिख के दै छियै चिट्ठी के, तऽ पहुँचे में कते महीना लागि जाइ है। ओम्हर से जे भेजै है तऽ एतऽ आबऽ में कते महीना लागि जाइ, की अब की करियै? करबै, चिट्ठी के जमाना है तऽ चिट्ठिए जकाँ काम करऽ पड़लै ने। कहलियै एकरा के एगो मोबाइल भेज दिएला तऽ कहै हमरा पैसा वैसा नहीं बचे है। तऽ मोबाइल जे अपना सुन के पठाइयो देत तऽ अपना सबके टावर रहै है? से तऽ है, गाँव में तऽ साफे टावर नहीं रहे है। हाँ, सुनू, चिट्ठी में लिखने है। आदरणीय माय बाबूजी, हमरा तरफ से प्रणाम। माय बाबू के प्रणाम करे है। हाँ, हम सब एकदम ठीक से छी, बहुत नीक कमाइ छी खटाइ छी, अहाँ सब केना छी से लिख कऽ पठायब। हम सब बहुत ठीक छियै। हाँ। सबके जे है चिंता फिकिर लागल रहे है। ताहि दुआरे लिखने है, अपनो से पठा देबै ने। बड़ मानै छथिन तऽ हमरा। हाँ हाँ, देखियौ ने। तऽ कहै है जे अहाँके याद हमरा हर पल सतबैत रहैया, अहाँके याद जखनी तखनी सतबैत रहैया हमरा, अहाँ बड नीक लगै छी। ये हमरा बड़ नीक लगै छियै। भौजी। आँय? अरे, विदेश से अहाँके बड़ याद करैया। आरो देखियौ। प्रेम है ना, प्रेम। प्रेम है, हाँ। ओहि प्रेम के चलते दू दू टा प्रेम भऽ गेलै एते बड़का बड़का। आ ओही चलते बेचारा गांव घर छोड़ने है ने। है, हाँ। देखियौ, आगा कहने है जे राम खेलौन के विदेश वाला साड़ी पठौने रहियै ओकरा दिया, से पैलकै कि नहि पेलकै? साड़ी भेटल? ओही दिन पहली ओ टमाटर सन के जे गाल लाल अइ, ताहिमे लाली लगेनाइ नहि बिसरब। हाँ? भौजी, आब भऽ गेलै टमाटर वाली। भैया, विदेश से टमाटर सन के गाल। आगा बेर आबऽसँ पहिले हम देने रहियै 1 क्विंटल चाउर किनला, ओ चाउर सठल कि नहि सठल? 1.5 क्विंटल चाउर है रहा किन कऽ देने। हाँ, अभी छिते है, हम खत्म होते तऽ अहाँके लिख के भेज देबै। हाँ। हाँ, आ तकरा बाद कहै जे समय नहि पबै छी ताहि लऽ कऽ चिट्ठी लिखऽमे देर भऽ जाइए, मनमे दुःख नहि करब, हम एकदम एतऽ ठीकसँ छी, अहूँ सब नीमनसँ रहब। हेतै, हम सब बड़ नीमन से रहबै। हाँ। हाँ, अहाँके प्रिय लवर बिल्टू। लवर मतलब? मतलब कि घर वाला, प्रेम करऽ वाला। अहूँ के प्रिय लवर जनकपुर भाई। कहियो प्रिय लवर बिल्टू। लिअ ई, लेकिन ककरो नहि देबै अहाँ। गांव घर में कथी कहै छलै हमरा? हाँ। कि बिल्टू बिलट गेलै, धिया पुता लटि गेलै, तेला हमर धिया पुता लटल है। ओहिना कहै है। आब कहियो बिल्टू पलटि नहि गेलै, बिल्टू सलटि गेलै, धिया पुता मोटा गेलै। देखै छियै ढौओ उओ पठता है। हमर मजाक छी लेकिन बौआ। हाँ, आ लिखबऽ ला आबि के ने चिट्ठी। काल्हि एबै की? काल्हि खन अबै ने? हाँ। तऽ चिट्ठी लिखबै कि कैसेट भरबै? गे दैया, गे दैया, कैसेट भरबै तऽ कना जेतै, चिट्ठिए लिख देबै। तऽ चिट्ठी जे लिखबै तऽ अहाँ कनबै तऽ हम केना कऽ लिखबै? कहबै कनै छी आ कनि दू डॉट डॉट दऽ देबै। हाँ, कनै छी। ई सब दऽ देबै। हाँ, ई वाला। होतै, ठीक है। तऽ अहाँ आबि कनि नहा सोना कऽ बेरिया ओकरा मे आबि फुर्सत नहा रहतै। सुना के साथ सिंगर सब कऽ के एबै तब ने चिट्ठी देखबै ना कऽ के। चिट्ठी में हमर फोटो चल जेतै। आ सुनू ने, आ टमाटर सन के गाल जे कहलक से बना थना के तब ने हम देखा। जाउ बाबा, भौजी के हम चिट्ठी जाइ के छी। जाओ जाओ, सब बात बुझि गेली। चिट्ठी के ना हम भगवान के मंदिर में राखबै आ दिन रात पूजा करबै। घर वाला दिन है ने 6 महीना पबै है। जाइ छी हो बौआ। होते होते, जाओ। जाउ बढ़िया से, ला काल्हि आयब हम। ठीक है, ठीक है, काल्हि खना। अरे जते के चिट्ठी अबै है, किछु अबै है तऽ हमरा लग पढ़बऽ ला आबै आ हम सबके बात बुझैत रहै छियै। देखियौ टमाटर सन के गाल लाल है, कोई सुनते तऽ ओकरा कोनो बात नहि। ठीक है, अबै है तै ने सब पढ़। जाइ छियै हम। जाओ। गे दैया, गे दैया, केहन केहन बात लिखने चिट्ठियो में कहू। ए भौजी, हम तो सब सुन लेलियै। आँय? टमाटर वाली भौजी, टमाटर वाली, हम तो सब सुन लेली। भैया लवर वाली भौजी। यौ, केहन बात करै छियै आयो? भौजी टमाटर वाली, टमाटर वाली। चुप कहि देले हमरा की होलो मार। बुझ गेली ना? भौजी टमाटर वाली, टमाटर वाली भौजी। फाड़ देबै हम बहु बड़ पता सब। बताओ भैया रहलियो भौजी के चिट्ठी में कथी लिखने? ओ पढ़ुआ भैया ना, ओकरा से पढ़बैत रहलियो। कथी रह लिखने? अहाँ के गाल टमाटर लेखा गाल लाल लाल है। टमाटर वाली भौजी, सुन कथी कहे के है? टमाटर वाली। टमाटर वाली भौजी, टमाटर टमाटर वाली भौजी। टमाटर वाली।